माछ हिनका छिबी कऽ देब। हां तो दादा उल्टा पुल्टा नहीं बोलू, नहीं तो भैया के कह देब हम। हां कह दियो, बहुत हो गेल। धमकी की देब छी हमरा? भैया पैसा भेजो दे तैयो कहै छै पैसा नहीं भेज। हां हमरा धमकी नहीं दियो भैया, जे पैसा भेज दै छै सबटा अहीं पर लुटा दे, लुटा दे। नहीं हम कहै छी हमरा पर लुटा, माने माछ खुआबी मुर्गा खुआबी। ई जे अहाँ जे बहसेने जे छियै, हां एतेक जे बहसे कतेक बाद हमरा कपार पर छोड़ के गेलहुँ तऽ लऽ जायत अपना संगे। हां आयो खेनाइ देलियै हँ बना के खाइ लेल, हाँ से ई नहीं खेलक हँ, आ तकर बाद खेनाइ लऽ कऽ सीधा फेंक देलक हँ। हाँ नहि माछ खेतै, हमरा पास रहत रुपया तखन ने माछ खुएबै। अहाँ अलगेसँ ओकरा लेल 10,000 के मनी ऑर्डर कऽ दियौ हर महीने। हाँ हमरासँ लड़ाइ झगड़ा कऽ कऽ ताहिके बाद आ तखन एठुनका टोलक लोक सबके कहै छै जेना भाउज खाइ लेल दैया। हाँ तऽ सब नाच नचाबै छी अहाँ, बुझलहुँ ने? अहाँ तऽ किछु बाजबे नहि करू, ठीक छै? राखू अहाँ फोन, ठीक? सब जेहने कहै छै बड़की नीक भेल ना, कथी छियै रहू ने, भूखले भूखले रहू, भूखले अपना कर्तव्य सब अहाँ के चलते अपना कर्तव्य। हम तऽ ई नहि कहलहुँ नहि बना के देलहुँ। हां तऽ सब दिन एके रंग के खाना बनबै छै। आ लोक सब जे छै कहै जे भाउज हमरा खाय लेल नहि दैया, भाउज हमरा खाय के दुख दैया, हे मुँह में पिलुआ। हां तऽ हमरा जे पूछते तऽ कहबे न करबै। हां तऽ लकवा धरत मुँह में, कैंसर धरत, केओ देखनाहार नहि रहत, केओ देखनाहार नहीं। मछली लेल कहै छै तऽ बस कतऽसँ दी माछ, एतेक माछ खाइके यऽ ने, जाउ ने कतहु कमाउ ने, कमाउ। ए तऽ कमाइतियै तऽ हम अहाँके पुछबो नहि करितियै। हँ तऽ दोसरा कमाइ पहिले हम माछ जाने भैया पैसा भेजबे नहि कतऽसँ खुआबियौ? भैया पैसा भेजै छै तऽ भैया भेज देलकै बहुत। राखू ने पैसा दबा के, अहाँके मन जे जे कहतै ओ। हँ तऽ एतेक भैया वाला छी ने तऽ कहियौ भैयाके 10,000 के रुपैआ हमरा हर महीने मनी ऑर्डर कऽ दे माछ खाइ। तऽ एहि लेल नहि आब तऽ खैलू नहि, थरिया उरा सब फोड़ देब। बर्फ कथी के दने छै? खरीद के, खरीद के दने छियै? नहीं खरीद के देलू ना, फोड़ देब हम। ज्यादा अहाँ पावर नाटक भऽ गेल, ज्यादा पावर वाला भऽ गेल नाटक तऽ अहाँ के। अहाँ गार्जियन भऽ गेल ना? तऽ गार्जियन भैया नहीं, कोई नहीं, भैया नहीं गार्जियन हम नहि तऽ अहाँ। हमर घर वाला कमाइ छै, हमर घर वाला कमा के पठबै छै तऽ गार्जियन के हेतै यौ? हां अहाँ जे जे मन करबै ओ खाउ ना, माने हमरा लेल पैसा नहीं खायब नहि तऽ बाप रे। मछली लेल जेना कहै छै करेजा फाट। एते खाय के जे शौक होइया तऽ हाथ पैर में किया लुल्ही लागल यौ, किया लकवा धेने यौ? जाउ ने काम करू। हां तऽ काम करबे करबै, काम करबे करबै, बैठल नहीं रहबै। रोज माछे खायब? नहीं हम अकेले खा लै छी, मछली लाबै छी तऽ के खाय लैया? दोसरे दोसरा नहीं खाइ छी हम, खायब नहि, खायब नहि तऽ हमर तेल लागैया, मसाला लागैया, पैसा लागैया, बना के दै छै। हां तऽ आजकल पैसा। हां तऽ बचाउ ने, काल्हि तक हमर माय छल तऽ बाप छल तऽ रोज रोज खाइ। हां तऽ माछ एहन बीमारी कऽ दे पेट में, बुझलहुँ ने? माछ एहन बीमारी कऽ दे। हां तऽ फेर कह दे उल्टा पुल्टा मत बोलो, भैया के कहि देब। हां तऽ काल्हि आ माछ एहन कछबी कऽ देब। हां तऽ दादा उल्टा पुल्टा नहीं बोलू, नहीं तो भैया के कह देब हम। हां कह दियो, बहुत हो गेल। धमकी की देब छी हमरा? भैया पैसा भेजो दे तैयो कहै छै पैसा नहीं भेज। हां हमरा धमकी नहीं दियो भैया, जे पैसा भेज दै छै सबटा अहीं पर लुटा दे, लुटा दे। नहीं हम कहै छी हमरा पर लुटा, माने माछ खुआबी मुर्गा खुआबी अहाँ के। नहीं तऽ सब दिन कहै छी अहाँ के माछ लाबै लेल, आँ सब दिन एगो नाटक धऽ लेने छी, सब दिन एके रंग के, सब एके रंग के नाटक अहाँ देने छी। हां तऽ नाटक करबे करब, कमाइ ले खटै पड़ैया आ दोसर पर पसै के खाइ छी, बुझलहुँ? खायब नहि।